काकी सब बहुत जल्दी चलि एलियै। बहुत बढ़िया छी। कखन एलियै? बड़ी खाना। ये देखू ने काकी, हमहूँ जल्दी जल्दी खाना उना बना के तब चलि एलियै। कल उ सब अपने काट के खा लेतै, हम सामा खेल लेबै तब चलि जेबै, रातिमे खा लेबै। चलो गाउ ने काकी, गाउ ने। आए कनिया भनसा करके राखि देलहक। काम ओहिना छै, बकरी छकरी बान्है लए गोठालामे ढुकेतियै। आइ सब चीज ओहिना काम छै। सवेर सकाल गाबै लए चलि एलह। तऽ माय, तऽ साँझमे एलियै, खाना उना बना के एलियै ने। तऽ खाना टा बना के पोसै के के देतै? ए तऽ एक दू दिन अहाँ करके अपने हाथ से करके खा लेबै तऽ नहि हेतै? हेतै तऽ बहुत छै। आ सब दिन तू ही दै छ, हमर मन तऽ तू ही जल्दी अबह, कहाँ एलह? ताहि दुआरे एलियै, कहलियै कोने सामा खेबै। साल में 2-4 दिन वो अबै है सामा, आय भर साल के पबनी है, तऽ 2-4 दिन ले अपने अथी करके खा लेबै तऽ नहि हेतै? हेतै तऽ हेतै ने, कहै के एतियक ने। ले तऽ आब खेलह ने, चल ने बुढ़वा ओ तऽ खाइ लए असियाल छै, दिहक। ये अखने तऽ अयली कनके देर पहिले ना काकी, अखने नहि एलियै आ अखने केना चलि जाइए? अहाँ सब अपने काट के खा लू ना, बाबू के अपने दऽ दू। अहूँ के तऽ हाथ है ना माय, आँय सब दिन हमही काट के देबै? तऽ हमरो छै ने, सब दिन तोरा हाथ के खेलहा बनि भए गेल छै ने, ताहि दुआरे असियाल छलियै। असियाल छली तऽ असियाल नहि करू, बाइन है ना तऽ बाइन के हटा दू। सब दिन हम नहि रहबै आ सब दिन अहाँ नहि रहबै, बुझलियै? अपने अपने के पका के अपने खेबै। पका पका वाला तऽ हम पका देने छियै ने माय। अहाँ बड़ किचकिचिया छी की तऽ। ले आब नीके कहै छियै तऽ किचकिचिया लगै छ। नीक कथी कहै छी अहाँ? आब खेलऽ नहि, हमरा दै छै। खेलऽ नहि देबै अहाँ कहू कथी तऽ। भेलौ माय, कथी भेलौ कही ने। वएह कहलियै खाना पसैक के देतियै, खिया पिया के एतियै। सबेर सकाल एलै। खाना उना बना के अयलियै हम। तहूँ लेकिन 10 गोरा के बीच में अबै छी बेइज्जती करऽ ला हमरा घर वाली के। बा बड़ बेइज्जत भए गेल तो तोहर। जे बे कनिका 10 दिन के पाबनि होय कि नहि, कनि तऽ गीत गाइए लेलकै तऽ की बात? तहूँ बैठ गीत गाबि कऽ जे बाबू ओहिना केस चिकरैत रहतै। ले बा मौगिया, नहि तऽ तूहू छी मौगिया के पाठ में बहुए के। से नहि तू बुझलह है गे, हम ओहिना कहलियो। देखी पबनी तिहार है आ पबनी तिहार में कनि गीते गाबि लेलकै तऽ की भऽ गेलै? से तऽ बाप रे बाप, जहने बोल तेहने से। ले बैठ, हम नहि जाइ से छियै। बैठ ने, तहूँ गाबि कऽ जइहे ने। हाँ माय, बैठू ने, गाबि के जायब ने तीनू गोरा। कथी ले से ओतऽ बाप होशियार छै खाइ ले। जमिया दिना खबे करते के। बैठ बैठ। नहीं रौ, नहीं रौ, ना तू ही गाब, दुनू प्राणी मिल के गाबिहे। ओतऽ बाप होशियार छै खाइ ले। खाइ ले होशियार है तऽ जो दही गा। हमरा तोरा तऽ परंपरा है, साल में एक बाजी सामा आबी, ओहो बेटी जाटी है आ बेटी जका खोंच धका विदा नहि करै छै। हाँ रौ, हमहूँ बुझै छी, ओतेक बात हमहूँ बुझै छी। तऽ बुझै छै तब कैला बाप रे एक चिकरैत गा? साँझ भरली कनि गीत गाबि लेलकै तऽ की भऽ गेलै? ले ने आयल छी ने, तू हम मौगिए लखा गाबैत रहियै ना बैठ के, हम ओतऽ बाप के खाइ ले देबो असिया। आ ठीक है तऽ जो तब तऽ बढ़िया से समझा के कहिए हमरा घर वाली पर बतो दे, बुढ़बा पे बेसतर कऽ के धऽ देबो। हाँ ओहिना तोरा झगड़ा करे के मन रहै तऽ चुपचाप गाबैत रहले। जखने हमर घर वाली घर से निकले है जाइ छियै रौ। कि दुनू प्राणी जहिना हमर माय तेहने हमर बाप से दुनू तऽ। जे लगे है गरजला। नहीं नहीं, आ ई- सब दिन हाँ। बना के दै छी, सब काज कर दै छी आ 4 दिन अपने कार के अपन हाथ से कार के खाते तऽ कथी भऽ जेतै? देखी कहियो जखने हमर घर वाली गीत गाबऽ चलि अबै है कि बुढ़बा एके ठोठे उठे है, एके बाबा तक किरल किरल मोछ रखने रहै है। तो हाँ बौआ तऽ एली तऽ एकटा गीत गाबी ने। गीते गाबऽ एलियै वा काकी, हमरा कनिया के संग देबल नहि होय, हम तोरे लग में आबि के बैठी के गबै छी। के दैया घर वाला हमर आ बैठी छी काकी जोरे। तऽ की भऽ गेल? तो कैला दू माय जकाँ बाजऽ लगले? आँय, ककरो जरे गबै बजै छी तऽ धाँइ सनी लोक बाजऽ लगै। कनि काकी घुसका बैठ। आ कोन वाला गीत गेबै से हमरा कनिका कहि देब, हमहूँ गबै। गीत गबै है लोक समा में तब भाई के उर्दा बढ़े है। तऽ हमहूँ तऽ गाबी ला अयली ने। हाँ तऽ गाउ ने सब गोरा। हाँ ल। भैया के अंगना में सामा खेलायब हम कार्तिक इजोरिया के रात खेलब सखिया सहेलिया के साथ भैया के अंगना में सामा खेलाय हम कार्तिक इजोरिया के रात खेलब सखिया सहेलिया के साथ गंगा जमुना सा माटी कोड़ी लाय बा गंगा जमुना सा माटी कोड़ी लाय बा सामा चकेबा के जोड़ा लगाय बा सामा चकेबा के जोड़ा लगाय बा चुगला वृंदावन के साथ खेलब सखिया सहेलिया के साथ। कही ना अब तो आबै छै गीत गाबऽ लागी मुँह तकत रहै छै। हमरा तो कुछो फुरेबे नहीं करे है। कुछो नहीं फुराय नहीं नहीं मौजू सबके बीच में बैठ के आ कछि आ भैया के अंगना में त कथू दू ना आ के भैया के अंगना में अहाँ के सामा बना लियो। हम अपन भैया के अंगना में सामा बनाएब ना। गे माय गे माय आ गे गे भैया के गीत होय त हम कथी भौजी के गीत कहिया हैं बहिन के गीत गा ना आगे तो बहिन है ना त भाई बहिन के और दा बढ़ी त हम गाबि रही त की भ गेल हमर बहिन ससुरा बसी आउ के मतलब अहाँ बहिन छी कि भाई छी? भाई छियै त हमर बहिन जे गीत गौतै न से ससुरा बसै या दिल्ली रहै त अहाँ अपना लागी मतलब अपने गीत गैबै। हां त गीत गाबि देब त बड़ भारी अन्याय होतै। किया काकी गीत गाबि त खराब होतै। या दैया बन्ने माय बजै तैला माय बजैत रही कि मौगिया हवा जका करैत रहै छियै त गे माई आराही बनसा खराही काट गाना ये बा वृंदावन बीता बासा गे माई आराही बन तहु गाना का सौती गाबै छियै त पूरा गाना सौती गाबै ये बा वृंदावन बीता बासा गे माई ताई बसालाए हम बांगाला छे बाए बाराची राची खीरा की लगा काकी जोर से कही न माई ताई बसालाए हम बांगाला छे बाए बाराची राची खीरा की लगा बागे माई। गीत में कैला रख देलक आय। एगो बात कहू त ई चुगला के एते बड़का बड़का मुंह छै। मोछ रे त झोट है आ आ मर्दबा हो के अहाँ के कैला नहीं से कहू त उदा के मोछ केना राखो देखी त दैया लोक सुन तकबो नै करतै। त मतलब नाच जाइ छियै त सब दिना मौगी बनतै मुंह कान पोछली बढ़िया से आ नहीं जे पोछबै त मर्दबा लाइनो नै मारतै। लाइन मारबा के है अहाँ के। हम तो कहली हमरा मर्दबा सब लाइन मारे है ई त अगे ओहन बातो नै बाजिए ओहन हमरा गाँव के मर्दबा सुन नहीं है जे तोरा तक के लाइन मारतो भगु गाय सन के मुंह हो कि नहीं। ए मतलब अहाँ के देख के लाइन मारतै। हां त हमरा मारे कि हम त घघरी पेहन ले त केहन केहन लोग सब हमरा पाछा पड़ी। ए गीत गा गे माई ताई गेला भैया से गे पीपी भैया के नाम लही ना गे पीपी भैया साबारंगा बहाए बसा गे तू अपनो भैया के नाम लिए बूढ़ भ गेल त भैया के नाम त लेबऽ पड़तौ ना। हां गे माई ताही पैसी सूता गेला भैया से अपन भैया के नाम भैया साबरंगा बहाए बसा तागे माई। अब बहिन के नाम लेते उठा बाजे गेला की ना बहिनो से राजो बहिनो उठू भैया भये गेला पारा तागे माई एहना दो चार ना ना दो काता हुले देखला भाई बहन के नाम लेकर सबको भैया सबको बहनिया कह ले आ ओते गोरा के गीत गेबी तऽ राति भऽ जेतौ मारि कोन के आ माय खिजिया दे बुढ़वा पिनकी धोते जा दही ओहिना खुद पिनकैत रही आधे राती बोलाए पारा ये का क्या तो का हाँ सामा खेले गए में कन्या भौजो के यहाँ गाना है आहे कन्या भौजो ले लालू आई छोरा हो नाना दो गाना है छोरा नाना दो गाना है आर आर कहियो ना कि देखा बड़ चिकन गीत गीत हमरा नाचा के मन करे हो आ रात में कोई नहीं देखती हाँ ले हाँ हो गया काकी नाच हाँ, तो गाबी ना, हम नाच। कामे ओतने है तो ओतने काम ओतने नहीं अथी करते कैला माय पितियन से सीखै छी त तोरा कथी हर्ज लगै हो गे तो करी ना तो काम करू तो एतबा बच्चा न सुनलन फल्ला भैया है कही ना गे काकी तहूँ लजाइ छै कही ना तोरा बड़ लाज लगे सामा खेले गईल जे कन्या भौज के गाना है आहे कन्या भौज ले लालू आई छोरा हो नाना दो गाना है जे कन्या भौजो ले लालू आई छोरा गाना दो गाना है एता बचना सुनलन फला भैया हे आहे कन मारा लगलन बरछी घुमाई लागल बरछी घुमाई छोरा छोरा बनन दोया ए सुन कहियो कहे आहे मारा लगली बरछी घुमाई बहिनिया मोरा पाहुना हे आग देखल एगो तोरा अपने के मुंह खोल चिरै छै नहीं अबै तऽ चुपचाप रह ना मौगी से बेसी है ये मौगी के उतने नहीं अभी इज्जत एक रहा अभी मौगी हवा तऽ कथी तऽ ओ औते नहि तऽ सब दिना गबै छलै काकी सब यौ सब आइ रौ कखनो से तू एहिना नाचिते छी एको रति लाज शरम छौ कि नहि छौ आँय? दैया। एतेक महिला सुन बैठल छै आ तू एतना एतेक लोक सुन गेलै कोइ नाचै ले हम जे तऽ तोरा कैला लागि गेलौ आ हम जे नाचै छियै तऽ कोनो हम अकेले छियै हमर घरवाली संगे है कोई अंगुरी उठाबऽ वाला नहीं ए लाज तोरा छौ कि नहि छौ आँय? एतना सब महिला सुन गाबै छै कि छोड़ा छोड़ी आबि के छोड़ा नाचै छै ना नहीं तोरा भाई नहीं आबै है ये महिला से कम है अहाँ अपन बेटा के पैर हे ओहन बाप रे बाप आगे हाँ। चल, चल। हमरा जे ओना कैली कि नहीं हमरे जे समा जमबो नहीं कैलतू ओहन समा ले, ले, जमतै बुझि गेलियौ, चल आ। जमाई अपना सुन जे पहिले खेलाइ छलियै हाँ, रे, भरि टोला के लोक सब कहै छलै तू कनिया का छै जमान भेली चल, मौगी चल। बैठलौ सावल गेली मौगी बुढ़वा पीठ के धोते नहीं कथी नाचै कथी मौगी आ गेल तऽ कथी हम छोड़ि देबै घरे चल घरे चल तोहर। बाप बोलबै छै, चल, चल, अब देख ले ओते बढ़िया के देखियो काकी आ मौगी हवा कह दे मारबे कि नहीं मारबे बाप रे, तोरे बेटा से बात बात चल चल ना पहिले घर तू चल ना तू चल ना नमस्कार ई सामा चकेवा हमर अहाँके परम्परा अइ मिथिलाञ्चलमे जतेक गाम शहर छै एहि सबमे सामा चकेवा मनाओल जाइ छै जे खरना दिनसँ लऽ कऽ कतिकी पूर्णिमा धरि ई 15 दिन के अवधि छै जे सामा नैहर अबै छथिन आ हमर अहाँके मिथिलानी एकदम बेटी जकाँ हिनका जे छै पूजा पाठ सहित खोइछ कपड़ा दऽ कऽ दान करैया। आ अपनो सब सेहो यदि देश विदेश कोनो ठाम यदि ई वीडियो देख रहल छी, हमर सभक चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और बेल घंटी बजेनाइ नहि बिसरी आ कमेंट सेहो करब, लाइक करब। नमस्कार।